मर जाना है, रुक जाना है, मर जाना ही निर्झर यह झर कर कहता है। तऽ हम अहाँके जे ई कविता कहलहुँ हेँ, ई श्री आर सी प्रसाद जी के द्वारा रचित छै। और अहाँके हम देखा दी जे ई खास दृश्य ई। जय हिंद, हम छी कृष्णा और अहाँ सब गोटा के बहुत बहुत स्वागत अछि स्टैंड विथ मिथिला के चैनल पर। और आइ हम अहाँके जे छै से एकटा खास दृश्य देखाबऽ जा रहल छी, जाहि जगह के नाम छै मारासिली। और ई एकटा पहाड़ छै और ई पहाड़ अहाँके झारखंड राज्य के रांची जे राजधानी छै, ओहि राजधानीके अन्तर्गत 16 किलोमीटर जे छै से ओ मे मुख्य शहरसँ दूर छै। आओर एहिठाम जे छै से ई पहाड़पर हम देखायब। आओर एकटा हमरा कविता याद आबि रहल अइ जे आर सी प्रसाद जीके द्वारा रचित छै। यह जीवन क्या है, यह जीवन क्या है, निर्जर है, यह जीवन क्या है, निर्जर है, मस्ती ही इसका पानी है, सुख दुख के दोनों तीरों से चल रहा राह मनमानी है, कब फूटा गिरी के अंतर से, किस अंचल से उतरा नीचे, किस घाटी से बहकर आया समतल में अपने को खींचे, निर्झर में गति है, निर्झर में गति है, जीवन है वह आगे बढ़ता जाता है, धुन एक सिर्फ है चलने की, अपनी मस्ती में गाता है, बाधा के रोड़ों से लड़ता, वन के पैरों से टकराता, बढ़ता चट्टानों पर चढ़ता, चलता यौवन से मदमाता, लहरें उठती है, लहरें उठती है, गिरती है, नाविक तट पर पछताता है, तब यौवन बढ़ता है आगे, निर्झर बढ़ता ही जाता है, निर्झर कहता है बढ़े चलो, देखो मत पीछे मुड़कर, देखो मत पीछे मुड़कर, यौवन कहता है बढ़े चलो, सोचो मत होगा क्या चलकर, चलना है केवल चलना है, जीवन चलता ही रहता है, रुक जाना है मर जाना है, रुक जाना है मर जाना ही निर्झर यह झर कर कहता है। तऽ हम अहाँके जे ई कविता कहलहुँ हेँ, ई श्री आर सी प्रसाद जी के द्वारा रचित छै। और अहाँके हम देखा दी जे ई खास दृश्य, ई दृश्य के एकटा अपन आप में एकटा अनूठा महत्व छै। छोट छोट बच्चा सब आबि कऽ एतऽ घूमऽ लए आबै छै और काफी लोग जे छै से एतऽ अपन पिकनिक के रूप में मनाबै लए। और ई जगह के जे नजारा छै ओ काफी अलग नजारा छै।